मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबू सब तरहक रचना लिखने छथिन आ हिनकर रचना संसार बड़ पैघ छै, तैँ हिनका कालजयी रचनाकार कहल जाइ छै। तऽ हिनका आइ हिनक जे आइ रचना हम राखि रहल छी, एहि रचनासँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा, कथाके शीर्षक छियै गप्पक बखारी। ओहि दिन सायंकाल चाय पीबैत रही, ताही बीचमे नौकर एकटा विजिटिंग कार्ड दऽ गेल। ओहिपर अंग्रेजी अक्षरमे लिखल छलै जा जारंगडी प्रोड्यूसर मिथिलेटेड फिल्म कम्पनी बम्बई। नाम देख कऽ हम अनुमान कयल जे कोनो अन्तर्देशीय सज्जन हेताह, परन्तु जखन बजा पठेलियनि तऽ देखै छी जे दूध सन उज्जर शेरवानी ओ चुस्त पैजामामे एकटा भद्र युवक आबि रहल छथि। माथ पर लीडरनुमा श्वेत खादीक टोपी, हाथमे अटैची, अत्यन्त शिष्टतापूर्वक कुर्सी पर बैसलाह। तदुत्तर मैथिलीएमे गप्प प्रारम्भ कयलनि जे हम सोझे मुम्बइसँ आबि रहल छी, मैथिलीमे एकटा सिनेमा बनेबाक अछि, अपनेक नाम सुनल तेँ किछु आइडिया हेतु आयल छी अहाँ लग। परञ्च अपनेक रंगशाला हम पढ़ने छी, हमरा बम बाबू जुनि बूझब। हमरा कुतूहलपूर्वक अपना नाम दिस तकैत ओ बजलाह, एहि नामक कहानी छैक से पाछाँ ज्ञात हैत अपनेकेँ। हम पुछलियनि जे अहाँ कोन सिनेमा बनबऽ चाहै छियै, केहन सिनेमा बनबऽ चाहै छियै, कनि फरिछा कऽ कहू। ओ बजलाह, फिल्मक नाम छै हैत विधकरी। फिल्मक नाम हैत विधकरी। ओहिमे मिथिलाक रीति नीति विधि व्यवहार, उपनयन विवाह, पूजा पाठ, भोजन भात, गीत नाद, बोन बाध सभक दृश्य रहतै। आब एहि देशमे 10 लाख 20 लाख जतबा लागए ई सिनेमा बनबैमे। हम पुछलियनि जे शूटिंग कतऽ करबै? ओ बजला, इनडोर शूटिंग तऽ बम्बइएमे हेतै, परञ्च आउटडोर शूटिंग मिथिलाके माटिपर हेतै, से हम निर्णय लेने छी। किछु हराही पोखरिपर हेतै, किछु सौराठक सभागाछीमे हेतै, किछु सिमरिया घाटपर हेतै, किछु दरभंगा जिलाके मुख्य मुख्य गाम जेना पिलखबार, राँटी, मगरौनी, एहिसब गाममे जे छै से सेहो हेतै। हम पुछलियनि जे कलाकार के सब रहता? ओ उत्साहपूर्वक बजला, नामी नामी अभिनेता अभिनेत्री सहयोग अभिनेत्रीके सहयोग हमरा भेट रहल अछि। यदि हमर स्कीम सफल भऽ गेल तऽ श्यामासँ सामा चकेबा पुजेबनि, चित्रासँ चिनवार निपेबनि, नरगिस नेहरामे आबि कऽ नचारी गौती, मधुबाला मगरौनीमे माटिक महादेव बनौती, कामनी कौशल कर्णपुरमे कोठी पारती, नूतन नवकनियाँ बनती, बैजन्ती माला विधकरी बनती। हमरा मुँहपर विस्मयके भाव देख कऽ बजला, अभिनेत्रीमे केओ एहन नहि छथि जिनकासँ हमरा आत्मीयता नहि हो। निरूपा राय नारङ्गीके रस बनाके दैत छथि, कक्कू कुक्कू कॉफी पियाबै छथि, निम्मी हमरा देखते निमकी बनाबऽ लगती, सुरैया आब थुलथुल भऽ गेल छथि तथापि हमरा देखते दौड़ कऽ सोहारी बेलऽ लगै छथि। हम कहलियनि जे अहाँके एतबा घनिष्ठता कोना भऽ गेल यौ? ओ कहलनि, घनिष्ठता तऽ एहिसँ बेसी दूर धरि अछि यौ। एक बेर दुखित पड़ि गेलहुँ तऽ नलिनी जयवंत नाइलन फाड़ि कऽ माथमे पट्टी देलनि। बीना राय बियनि होंकऽ लगली। कुलदीप कौर अपने हाथे कौर सानि कऽ खुएलनि। निगार सुल्ताना सिगार जरा कऽ मुँहमे लगा देलनि। हम पुनः प्रश्न दोहरेलियनि, एतबा घनिष्ठता कोना भऽ गेल यौ एतबे उमरमे? ओ अगराइत बजला, कला घनिष्ठता करा दै छै यौ। एक बेर लता मंगेशकरके एकटा लाइ भसियाइत रहनि तऽ हम सम्हारि देने रहियनि, बुझलियै? तहियासँ ओ हमर शिष्या बनि गेली। तहिना एक बेर पद्मिनी नृत्य करैत काल हुनकर ताल शुद्ध अशुद्ध भऽ रहल छलनि, तकरा शुद्ध कऽ देलियनि। ताहिसँ तीनू बहिन हमर पुजारिन भऽ गेल छथि। हम अर्धविश्वास स्वरमे पुछलियनि जे ओंकारनाथसँ अहाँके परिचय तऽ जरूर तहन हैत। ओ बजला, कए बेर झगड़ा भऽ चुकल अछि ओंकारसँ। हम हुनका गवैयामे मोजर नहि करै छियनि, केवल हाव भाव देखबैत छथि। हम कहलियनि जे उदय शंकरके विषयमे अहाँके की सम्मति अछि? ओ कहलनि जे हुनक टेक्निक आब बहुत पुरान भऽ गेलनि, नृत्य कलाके नवीन शैलीपर हमर एकटा ग्रन्थ शिकागो यूनिवर्सिटीमे बहरा रहल अछि। 8 वॉल्यूमके दाम 700, 8 वॉल्यूमके दाम 75 रुपैआ रहतै। हम छपैत देरी पूरा सेट अपनेके सेवामे पठा देब। हमरा मुँह पर किछु अविश्वासक भाव देखि कऽ ओ बजलाह, ओकर फॉरवर्ड सर्वपल्ली राधाकृष्णन लिखि रहल छथि। हम विषयांतर करैत पुछलियनि जे अहाँके तऽ अभिनेतो सभसँ बहुत निकट सम्बन्ध हैत ने? ओ बजलाह, निकट की, निकट सन। राज कपूरसँ एक पिठिया जकाँ टेना-मेनी होइत रहैत अछि। कए बेर दिलीप कुमारसँ उठा-पटक भऽ गेल अछि। एक बेर देवानन्द हमर स्वेटर देखि कऽ नेहोरा करय लागल जे एहने हमरो बुनबा दए। लेकिन मीना कुमारी सभक खातिर थोड़बे स्वेटर बुनथिन? माला सिन्हा सभक खातिर थोड़बे माला गँथथिन? एही सभ दुआरे तँ ओ सभ हमरासँ भितरिया काट रखैत जाइत छथि, सरुआरे जकाँ। हम पुछलियनि जे हीरोक पार्ट ककरा देबै यौ? ओ बजलाह, ओना तँ अशोक कुमारसँ लऽ कऽ आ सुनील दत्त पर्यन्त सभ गोटे मुँह बौने छथि। परंच नायकक भूमिकामे हम स्वयं उतरऽ चाहैत छी, कारण जे हीरोइन नूतन छथि, ओ हमरे संग पार्ट करऽ चाहैत छथि। ताबत नौकर चाय पकौड़ी आनि कऽ हुनका आगाँ राखि देलकनि। ओ प्यालीकेँ कनेक ठोरमे लगा नीचाँ राखि देलखिन। हम पुछलियनि, की, कम मीठ छै की? ओ मुँह बनबैत बजलाह, नहि, चीनी बेसी छैक। हम सिर्फ आधा चम्मच लैत छी। मुम्बईमे ई बात सभकेँ बुझल छैक। जखन मोरारजी काकाक संग बैसि चाय पीबैत छी तँ ओ अपने हाथे ठीक आधा चम्मच चीनी हमरा प्यालामे राखि दैत छथि। हम नौकरके कहलियनि जे ई हरौ ई लऽ जो, दोसर चाय नेने आबहुन कनि कम चीनीवला। तावत ओ आलूके छनुआ खाय लगलाह। खाइत खाइत जेना मोन पड़ि गेल होनि तेना बजलाह, एह, एहने चिप्स दिल्लीमे तारकेश्वरी बहिन तरि कऽ खुएने रहथि हमरा। हम पुछलियनि, अच्छा, अहाँके हुनकोसँ परिचय अछि? ओ बजलाह, अरे ओ सहोदरो बहिनसँ बेसी मानै छथि। राखी बन्हने बन्हने छथि हमरा। एक बेर कार्तिकमे गेलहुँ तऽ भरदुतिया हँ भरदुतिया दिन बिना हाथ पुजने नहि छोड़लनि, पान ओ फूल लऽ कऽ। हम कहलियनि, तखन अहाँ बड़ भाग्यवान छी यौ। ओ बजलाह, से तऽ हँ, से तऽ छी। अपनेक कृपासँ बड़का बड़का हँ लोकसँ लागि रहैत अछि। ओहि दिन नेहरू काकाके सङ्ग बैसि जलपान करैत रही। नेहरू काका कहलनि जे हौ, तोँ बियाह किएक नहि करै छह? आइ बियाह करह, काल्हि कतहु राजदूत बना कऽ हम तोरा पठा देबौ। इन्दिरा बहिन सेहो ओहिठाम रहथि। बजलीह, हौ भैया, आब भौजीकेँ देखबाक सेहन्ता हमरो होइत अछि। हमरा मुँह पर अविश्वासक झलक देखि कऽ ओ बजलाह, अपनेकेँ आश्चर्य होइत हैत, परञ्च अपनेसँ एकटा गुप्त विषय कहि दैत छी। एक दिन स्वयं राष्ट्रपति हमरा बजा कऽ पुछलनि जे हौ, तोरा पद्मभूषण बना दिअह? हम हाथ जोड़ि कऽ कहलियनि जे कक्काजी, हम नामक भूखल नहि छी, एहिना कलाक सेवा हमरा करऽ दिअ। तावत दोसर चाय आबि गेलनि। ओ एक घोंट पीबि बजलाह, हँ, आब ठीक अछि। ठीक एहने चाय हमरा पद्माजी पीसी बना के दैत छथि। हम पुछलियनि जे नायडू गवर्नर दऽ कहि रहल छी? ओ गर्वसँ मुस्कुराइत बजलाह, ओ हमरा हमरा शपथ देने छथि जे कलकत्ता आबी तऽ गवर्नमेंट हाउसमे ठहरी। हम मांगुर माछक विशेष प्रेमी छी, तेँ ओ बारहो मास हाउजमे पोसने रहैत छथि। कोन ठेकान कखन पहुँच जइयनि। हम कहलियनि जे हमरा बुझल रहितए तऽ हमहूँ मांगुर माछ मङौने रहितहुँ यौ। ओ बजलाह, नहि, आइ राति हमर चीफ मिनिस्टरके ओहिठाम दावत अछि हमरा, बुझलहुँ? आइ राति चीफ मिनिस्टरके ओतऽ हमर दावत अछि। ओ 8:30 बजे बजौने छथि। की अपनेक आज्ञा आज्ञा लए कऽ सिगार पीबि सकै छी हम? हम कहलियनि जे अवश्य अवश्य, जहन लत अछि तऽ लऽ लिअ, कोनो दिक्कत नहि। ओ जेबीसँ सिगरेट लऽ लाइटर बाहर कयलनि, ताहि सङ्ग एकटा एकटकही नोट बहरा कऽ नीचाँ खसि पड़लै। ओ बसातमे उदिया लगलै नोट, परञ्च ओ देखियो कऽ उपेक्षा कऽ देलथिन आ सिगरेटक धुआँ उड़ाबय लगलाह। हम नौकरके कहलियै जे रौ, नोट उड़ल जाइत छै। ओ बजलाह, कोनो बात नहि, छोड़ि दियौ, एहिना कतेक उड़ैत रहैत छै। तावत नौकर दौड़ि कऽ आनि देलकनि। ओ घृणापूर्वक ओहि नोट दिस ताकि कहलथिन जे हम खसल नोट नहि छुबै छी, तोँही लऽ जो। हम पुछलियनि, तखन अहाँके की प्रोग्राम अछि? ओ बजलाह, एहिठामसँ हम दरभंगा जायब। महाराज बहादुरके एकटा स्कीम छनि, ताहिमे राय लेबाक हेतु हमरा बजौने छथि। हम कहलियनि जे अहाँ कोन ट्रेनसँ जेबै यौ? हम कहल ओ कहलनि जे ट्रेनसँ नहि, प्लेनसँ जायब। सिंचाइ मंत्री काल्हि सहरसा जाइके लेल छथि, ओ हमरा दरभंगामे उतारैत जेताह। हम कहलियनि जे महाराज बहादुरके की स्कीम छनि? ओ बजलाह जे महाराज 20 करोड़ लगा कऽ एकटा स्टूडियो खोलऽ चाहैत छथि। ओहि सम्बन्धमे हमरासँ ओ विचार लेबाक हुनका छनि। हम कहलियनि जे तखन ओहिमे ओहीमे अहाँ अपन सिनेमाके निर्माण करबै की? ओ बजला नहि नहि, ओहिमे एखन देरी छै, हम जल्दीसँ जल्दी विधकरी रिलीज करऽ चाहै छी। 5 करोड़ मैथिलमे केओ एहन नहि हेताह जे ई देखबाक हेतु 1 टाका खर्च नहि करथि, परञ्च सभटा प्रॉफिट हम अपनहि लेबऽ नहि चाहै छी, अधिकसँ अधिक गोटाके एकर लाभ अधिकसँ अधिक गोटा एकर लाभ उठाबथि, तेँ हम अपन इष्ट मित्र सभकेँ शेयर देबऽ चाहै छियनि, परञ्च एक एक सएसँ बेसीके नहि। एक सएके 1000 बनबामे तऽ कोनो देरिए नहि लगतनि। यदि फिल्म चमकि गेल तऽ एक शेयर होल्डरके 1-1 लाख नफा भऽ सकैत छनि। ई कहि ओ एक सएके रसीद हमरा हाथमे थम्हा देलनि। ई सब गप भीतरसँ स्त्रीगण सुनैत रहथि। हमरा अङ्गनाके स्त्रीगण लोकनि ओहो लोकनि आबि गेली। हमर स्त्री, कन्या, पुतोहु इत्यादि सब गोटे अपना अपना नामसँ एक एकटा शेयर लऽ लेलकनि। एवं प्रकारे 900 रुपैआ तऽ हमरे घरसँ भेट गेलनि। तत्पश्चात ओ घड़ी देखैत बजलाह, आब हमरा आज्ञा भेटो, चीफ मिनिस्टर इंतजारमे बैसल हेताह, हम पुनः बम्बई पहुँच कऽ पत्राचार करब। तदन्तर हमरा लोकनि ओहिना उत्सुकतापूर्वक प्रतीक्षा करऽ लगलहुँ जेना लॉटरीमे लोक इनामक बाट तकैत अछि। 9 लाखक स्वप्न देखऽ लगलहुँ, परन्तु कथी लए कोनो समाचार भेटत? ने विधकरी बहरेली आ ने हुनकर विज्ञापन कहियो देखलियै। बुझलहुँ? कइएकटा चिट्ठी हुनका नामसँ पठेलियनि, किन्तु एकोटाक उत्तर नहि देलनि। रजिस्ट्री ओ रिप्लाई तार घुरि कऽ वापस आबि गेल। तथापि आशा नहि टूटल, कदाचित पता बदलि गेल होइन। एक वर्षक बाद हमरा किछु चिन्ता भेल, जयबाक सोचलहुँ जे बम्बइ जा कऽ हुनकासँ भेँट करी। एकटा काजो भऽ गेल बम्बइ जाइके। हुनक देल एड्रेसपर गेलहुँ, सौँसे अन्धेरी छानि गेलहुँ, कतहु पता नहि लागल। अन्ततो गत्वा एकटा गलीमे एकटा छोट छिन होटलमे ज्ञात भेल जे ओहि नामक व्यक्ति किछु दिन पहिने एकटा कोठरी लऽ कऽ रहै छलाह एहिठाम। होटलक एक वर्षक बकाया राखि कऽ एक राति चुप्पेचाप पड़ा गेलाह। पानवला, चायवला, मिठाइवला, अखबारवला, धोबी, हजाम सभ हुनका जोहने भेल फिरै छनि। सैकड़ो पैँच उधारवला हुनका नामपर हकन कानि रहल छनि। पूरे 420 छलाह ओ। कहाँ गेला तकर पता नहि, केवल साइन बोर्ड टा छोड़ने गेल छथि, ओहिपर जा जारगंडी अंग्रेजीमे लिखल छनि जे झारखंडी झाक बम्बैया संस्करण थिकनि। मिथिलेटेड फिल्मक आशा मिथिलेटेड स्पिरिट जकाँ उड़ि गेल हमर। विधकरीक विधमे 900 लगा कऽ मधुर स्वप्न देखने छलहुँ से भङ्ग भऽ गेल। तखन इएह बुझि सन्तोष कयल जे 9 लाख तऽ भेटल नहि तऽ कमसँ कम 9 लाखक गप तऽ जरूर सुनलहुँ। हँ, एकरे बदौलत 9 लखा गप तैयार भऽ सकल। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, एहि सब रचनाके पलखतिमे सम्पूर्ण सुनब, स्किप कए कऽ नहि, सम्पूर्ण सुनब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।